मधुश्रावणी कथामे गोसाउनिक कथा तऽ महत्वपूर्ण छैहे, तऽ उएह गोसाउनिक कथा कहि रहल छी किताब देख कऽ। मध्यस्थ नामक एकटा राजा रहथि। हुनका 101 गो बेटी रहथिन। पैघ बेटीक नाम गोसाउनि रहनि। ओ सुन्दर आ सुलक्षणा छलखिन। जखन ओ विवाह करबा योग्य भेलखिन तऽ राजा विचारलनि जे एहन वर भेटय जे ओहो 101 भाग रहय तऽ सभ बहिनक 101 भाय रहय तऽ सभ बहिनके बियाह हम एके घरमे कऽ दितहुँ। तेहने वर ताकल गेल। संयोगवश नाहर राजाक बेटा बैरसी रहथिन। ओहो 101 भाय रहथिन। हुनकासँ छोट चनाइ रहथिन तथा बैरसीक 100 भाइक विवाह गोसाउनिक 101 बहिनकेँ भेलनि। बरसी विवाह कालमे हुनका पागसँ एक साँप खसलनि। ओ साँप लम्बा लम्बा बीछि बीछि खाय लगला। सभकेँ आश्चर्य भेलै, एहि समयमे साँप कतयसँ आबि गेल? पाछाँसँ बुझलक जे ई साँप बैरसीक प्रथम स्त्री आ महादक बेटी लीली छथिन। गोसाउनिक पिता राजा महादकेँ ई बात बूझि कऽ बैरसीक पहिल विवाह लीलीसँ छनि, बड़ क्रोध भेलनि। ओ बरसी आ लीलीकेँ मुँह डाबरमे फेकबा लेल फेकबा देलनि। गोसाउनि कोनहु तरह बरसीकेँ नेहोरा मिनती कय अनलनि। ओ सौतिनिक तरमे रहबाक लेल तैयार भऽ गेली। ओकर कष्टो सहबाक लेल तैयार भेली। किन्तु राजा मधस बैरसीकेँ श्राप देलनि जे तोँ डेग पीछू पानक बिरिया पानक डेग पीछू पानक बिरिया खाइत रहताह आ कोस पीछू कोनो तिरियासँ गप्प करैत रहताह तँ जीताह, नहि तँ मरि जेताह। जखन गोसाउनिक मुँह बज्जी होबय लगलनि तखन लीली बैरसी लग आबि कए बैसि गेली। ओ गोसाउनिकेँ बैरसीसँ गप्प नहि करय देलथिन। अपनहि गप्प करय लगलथि। गोसाउनि केँ बड़ तामस भेलनि। ओ लीली केँ कहलखिन, लीली गे, तों आडक झिल्ली, तार मधुर सन तोहर केश। भाग भाग गे लीली, हट, तोरा धर्मक नहि छौ कलेश। नहि छौ क्लेश। पुनः दोसर दिन गोसाउनि बरसीसँ गप्प कयलनि। ओ भरि घर बालु ओछा देलथिन जे लिली बालु पर ओतय नहि आबि सकैत छथि। किन्तु लिली बालु पर कगना सब राखि ओहि घरमे पैसि गेली। हुनका देखि गोसाउनि माहुर भए गेलखिन। ओ फेर लिलीकेँ दुतकारऽ लगलखिन, कारी गे कचनारी, कारी भाग पसारी, कर्म दोष की मिटतौ, जानि कियो नहि पैतौ। दुरागमन भेला पर गोसाउनिक सासुर गोसाउनि सासुर ली एतहु स्वामी लिलीकेँ बड़ मानथिन। किन्तु गोसाउनिक सासुक किन्तु गोसाउनि सासुक सोहागिनिक रहथिन। स्वामीक सोहागिनी नहि रहलासँ गोसाउनिकेँ बड़ दुख होइन। ओ सासुकेँ उलहन देथिन। सासु कहलखिन, की करबै? सासुक सोहागिनीक चिनबार चढ़ि बैसथु, साँय सोहागिन नहिरा जाय बैसथु। तऽ ई गोसाउनिक कथा भेल। आब चनाइ बरसीके कथा दोसर मे कहब। प्रणाम। अब चनाइ आ बरसीके कहानी हम किताबमे देख कऽ कहै छी जे मधुश्रावणीमे कहल जाइ छै। गोसाउनिक दम्पति जीवन नीक नहि रहलनि। हुनकर स्वामी बरसी हुनकासँ भेँट नहि करथिन। एकर दुख गोसाउनिकेँ सहल नहि जाइन। एहि कारणे हुनका धिया-पुता नहि होइन। ओ चिन्तातुर रहथि। ओ अपन दुखनामा देओर चनाइसँ कहलनि। चनाइ सोचलनि जे घरमे लीली भाइसँ गोसाउनिक भेंट नहि होमए देथिन तँ कोनो उपाय एकर कयल जाय। सोचि क ओ भाय बैरसीसँ कहलखिन, सतत घरमे बैसल रहथिन। बाहरो घूमक आवश्यकता। कतौ घूमय चलू। बैरसी कहलखिन, हम कतहु कोना जायब? अहाँकेँ बूझल अछि जे हमरा सासुरक श्राप अछि। डेग पाछू बिरिया आ कोस पाछू तिरिया। भेटत तँ जीब नहि तँ हम मरि जायब। चनाइ उत्तर देलखिन, एकर चिन्ता अपने जुनि करू। हम एकर सभ व्यवस्था कऽ देब। अपने विदा तँ होउ। बैरसी कहलनि, चलू, किन्तु एहन नहि होअय मे अपट्टी खेतमे प्राण चलि जाय। चनाइ पुनः कहलखिन, अपन सभटा भार हमरा पर रहऽ दियौ। हम अपनेकेँ कोनो प्रकारक कष्ट नहि होमय देब। चनाइ यात्राक तैयारीमे लागि गेलाह। ओ पाँच-पाँच कोस पर खेमा खसाओल जतय रातिकय विश्राम कयल जा सकय। गोसाउनिकेँ सिखा देल गेल रहै जे अहाँ आगू चलू। प्रत्येक रातिमे अहाँ भेष बदलि एतय रहब। ओतय नीक जकाँ भाइ सँ भेंट होयत। अहाँ अपन संगमे पासा लय लेब। जतय-जतय भाइ सँ भेंट होयत ततय-ततय सबूतक लेल पलंग तरमे एक-एक टा पासा गाड़ैत जायब। गोसाउनिक देह सएह कयलनि। बैरसी जखन घूमऽ लेल विदा भेलै तँ चनाइ संगमे एकटा मोटा पान लऽ कऽ लऽ लेलनि। डेग-डेग पर चनाइ भाइकेँ एक टा कऽ बिरिया पान देथिन। बैरसी कोस-कोस पर तिरिया भेटलनि तकर टोकि देथिन। जखन ओ एक कोस गेला तँ दोसर तँ हुनका भाङ खेबाक इच्छा भेलनि। ओ चारि सखीकेँ इनार पर पानि भरैत देखलखिन आ टोकि देलखिन, बच्ची आन पिया गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। सखी लोकनि बैरसीक कहब नहि बुझलखिन। पहिल सखी कहलखिन, गहींर कुआँ के निर्मल पानी, ओ डोलन के डट, हम भरिहे तो पीहे बटोहिया, तब मचिहे घट घट। बैरसी कहलखिन, नहि बच्ची, आन पिया गट गट। दोसर सखी कहलखिन, तपत चूल्हा गरम कड़ाही, ओ घीबक के ठट, हम छानब तो पिए बटोहिया, तब मचिहे गट गट। एहिठमन से हुनका दुनूके से उत्तर, सवाल आ जवाब से होबऽ लगलनि। सवाल जवाब तऽ बहुत छै, होबऽ लगलनि। तकरा बाद से युवती गोल युवती कहलखिन, गोल दोहा कैले भला ते से तऽ भेलहुँ बदरंग रे, उज्जर दोहा करते भला तऽ तब लगतौ रंग रे। बैरसी कहलखिन, उज्जर पोठी उज्जर पोठी उज्जर मारा उज्जर चना माछ रे, ताहूसँ जे उज्जर देखल गौरी हाथक साँख रे। युवती कहलखिन, उज्जर दोहा करले भला से तऽ भेलहुँ बदरंग रे, दसम दोहा करते तऽ सब तऽ लगितौ रंग रे। बैरसी, 10 दोहा 10 फूल 10 गाछक छाँह रे, ताहूसँ जे 10 देखल गौरी केर विवाह रे। युवती गारि सुनि भागल। बैरसी आगू विदा भेला। बैरसी डेग डेग पान आ कोस कोस तिरियासँ मनोरंजन करैत जाथि तथा प्रत्येक पाँचम कोसमे के खेमामे राति कय अज्ञात रूपमे गोसाउनिसँ पुनः विलास करैत जाथि। गोसाउनिक सुख विलास साक्षी पलंगक तरमे गाड़ने छथि। चारिम पासा पलंगक चारू पोआ तर आ एक पासा बीचमे गाड़लनि। बैरसी 5 दिन बाटमे बितेलनि। छठम दिन अपन छोट भाइ चनाइ संग राजधानी वापस अयलाह। लिलीके गोसाउनि नहि सोहाइत रहथिन, तेँ हेतु ओ राति कय कतय रहैत छलीह तकर खोज पुछारी नहि करैत छलखिन। तऽ ई अहाँके भेल से ई अहाँके भेल से चनाइ आ बैरसीके। तऽ आब ई कथा तऽ किताब देख कऽ कहलहुँ खतम भऽ गेल। प्रणाम करै छी। आ मधुश्रावणी कथामे गोसाउनिक देह फाटबके कहानी एकटा अलगे छै। ओहो कहानी ताबे देख कऽ कहि रहल छी। थोड़े दिनक बाद गोसाउनिके 5टा बेटा भेलनि, जकर नाम ओ धू, कछु, महाभाग, श्रीनाग ओ नागश्री राखल। लिलीके कोनो संतान नहि भेलनि, किएक तँ हुनका धर्मलेश नहि छलनि। गोसाउनि धर्मात्मा छलीह, तेँ हेतु ओ भरल-पुरल भेलीह। गोसाउनि चनाइकेँ आशीष देलनि, जाहि बन चना चानन होयताह ताहि बन होयत पलास, चानन सौरभ सुरभित रहब जँ जँ बसत बहत बसात। लिलीकेँ ई सभ सुनि बड़ डाह होइत आ अपन सासुकेँ कहथिन जे ताँती रानी, तोहर चनुआ आ कनुआ बेटा हमरा दुख दैत अछि। लिली बैरसीक कान भरब आरम्भ कय देल। ओ कहलनि जे गोसाउनिक पाँचो बेटा चनाइ संग पाप कयलासँ भेलनि अछि। बरसी सेहो गोसाउनिकेँ नहि मानैत छलाह आ ने हुनका स्मरण छलनि जे हुनका संग कहियो विलास कयलनि अछि। बरसी एहि बातक जिज्ञासा गोसाउनिसँ कयलनि। गोसाउनि हुनका यात्रामे पाँचो सीमाक सुख-विलासक स्मरण दिआओल आ सबूतमे पलंगमे गाड़ल पाँचो पासा देखाओल। बैरसीकेँ गोसाउनिक सबूत पर विश्वास भ गेलनि। ओ लिलीकेँ बुझाबय लेल दुनू गोटाकेँ धर्मक परीक्षा करबा लेल तैयार भेलाह। लिलीकेँ मालभोग चाउर आ खेहरिक दालि ओ गोसाउनिकेँ लोहाक चाउर आ पाथरक दालि रन्हबाक लेल देलनि। लिली गौरवहि रहैत बिना नियम-निष्ठासँ भानस कयलनि। तेँ हेतु हुनकर चाउर आ दालि नहि सिझलनि। किन्तु गोसाउनि धर्मात्मा छलीह। ओ नियम-निष्ठासँ भानस कयलनि। हुनका लोहाक चाउर और पाथरक दालि सुसिद्ध भए गेलनि। ओ ई सभ देखि गोसाउनिक धर्मक प्रशंसा कयलनि। ई सुनि गोसाउनिक देह गौरवसँ फाटि गेलनि। बहुत घमंडी छलखिन गोसाउनि, देखहोमे सुन्दर छलखिन हेँ, तऽ उएह हुनकर से देह फाटि गेलनि जे हम एतेक बढ़िआँ खाना बनेलहुँ आ ओकरा सब बनबे नहि केलहुँ आ हम आँकड़ि पाथर सब सिझा देलियै तऽ हमर खाना सब बढ़िआँ भऽ गेल, तऽ हुनका तऽ जरूर घमण्ड हेतनि। तैँ घमण्डे हुनकर गोसाउनिके देहे फाटि गेलनि। तऽ ई भेल गोसाउनिक। लिलीक विवाह किताबमे सँ देख कऽ कहै छी। नाहर नामक एक राजा ओ ताँती नामक रानी रहथि। हुनका 100 बेटा रहनि। बरसी जेठ ओ चनाइ हुनकासँ छोट बेटा रहथिन। बरसी नोकरी लेल महादेव ओतय गेलाह। महादेवकेँ एकटा बेटी लिली रहथिन। हुनका एकटा नोकरक खगता छलनि। महादेव बैरसीकेँ नोकर राखि लेलनि। एक दिन महादेव बैरसीसँ कहलखिन, लिलीकेँ धर्मकुण्डमे स्नान करा देबनि आ सोहाग कुण्डमे औंठा बोरि देबनि। बैरसीकेँ सुनबामे धोखा भेलनि। ओ उल्टे कए लेलखिन। धर्मकुण्डमे औंठा बोरि देलखिन आ सोहाग कुण्डमे नहा लेलखिन। तेँ हेतु लिलीकेँ सोहाग तँ बड़ पैघ भेलनि मुदा धर्मक लेश नहि छनि। लिली विवाह करबा योग्य भेली। वर ताकय लागल। लिली जखन सुनलनि तँ ओ कहलनि, हमरा लेल वर तकबाक काज नहि। हम बैरसीसँ बियाह करब। बैरसीक विवाह लिलीसँ भेलनि। एतबे टाके कथा अइ लिलीक विवाह। तऽ आब फेर आब भऽ गेल ई कथा। आब फेर दोसर कथा कहब। प्रणाम।